आँख में कजरा लगा का, केस में गजरा सजा का, नहीं जो गोरी बिजोली गिरा का, आ छौरा सबके दीवाना बना का। बुझा कते लेट भऽ गेलै हमरा। माता सर बोलबो करतै। My, my. ए? कतऽ गेलखिन? जा कनिया जा केना भऽ गेलौ? कनिया हाँ। खेला ने कुछो, पानि पीलह ने। हाँ। एतऽ आबे ने, अथी खाय लए कन किछो पर्समे नहि लए लेलह, पानि पी ले। जा, टिफिन तऽ है। टिफिन छै, दऽ ने। कथी खेलह? जे बनल छलै से हम खा लेलियै। कन्या, लेट भऽ जेतै बहुते। एहिमे जे छै ने, हाँ। पराठा छै, हँ, आ परोड़ आलूके भुजिया बना देलहुँ हँ, अचार राखि देलहुँ हँ, एकटा हरियर मिरचाइ अहाँके पसन्द अछि ने? हाँ। हरियर मिरचाइ राखि देलहुँ हँ। हँ। ठीक छै, ई कोइ राखि बात नहि छै। हँ। कागजमे निमक देने छियै पुरिया बना कऽ। हँ। ठीक छै। आ हे, स्कूलके बगलमे ठंडा ठंडाके दोकान छै? हाँ, छै। हँ, तऽ बीच बीचमे जे छै ने, हाँ। ठंडा मंगा कऽ पियैत रहब, आ पानि जे कलके नहि पियब। रोटी कीन लिअ, गर्मी छै। हाँ। कोनो बात नहि छै, टेंशन कथी ला हिंसा। पी लिअ। आ टेंशन केना जाइ नहि छौ। केना नहि टेंशन तऽ- लेबै कनिया, केना नहि किछो छै टेंशन ने लेबै? कनिया, तऽ तोहर कमेला खाइ छियै दुनू गोड़। छौड़ा हमर एते पढ़लकै लिखलकै, ओकरा नौकरी नहि भेलै, आ देख, ठीके लोक कहै छै ने, घर के लक्ष्मी। आ कि जीविया पुतोह लाख। बेटा के बियाह करबै आ पुतोह प्यार देलक आ तरक्की हुअ लगा, तऽ बुझियौ घरमे लक्ष्मी आबि गेल। अने सुनो ने। आँय? एकरा आबिते आबिते हमरा घर में पैर देलकै, हमरा धान उधिया लगलै। नहि उधिया तऽ लगलै? खुशी ने के रहबै? आ नौकरी एहिठाम आबि कऽ भेलै। भेलै। कोनो बात नहि बाबूजी, बेटा के नहि भेलै, हमरा भेलै ने। हाँ, अरे आब आइ काल्हि की घर वाला की घर वाली है, तो कमाइ छहक तऽ एहिसँ पूरा कनिया, परिवार जे चलै छै। सोचै छलियै दिल में तेहन पुतोह एलै, भगवान देलकै। आ कनिया, हाँ। असगर नहि अबिह, हाँ, हमरा फोन कऽ दिह आधा घंटा पहिने, हम पहुँच जेबह, बुझलह? ए, उ नहि जेतै तऽ हम ही चलि हाँ। जेबै। नहि, एहि सबके टेंशन नहि लेथिन, हम चलि जाइ छियै, चलि आबै छियै। नहि नहि। अच्छा, सुनू। तोरा प्यार दुखा जेतह ने। नहि हेतौ ने तऽ गाड़ी कऽ लै छियै ने, ओतऽ ऑटो सिटी मिल रिक्शा जाइ छै। पकड़ि लिह। हाँ। गाड़ी कए लिह, पैदल नहि आबिह। ठीक छै। आ हे, बीच बीचमे छौड़ा संगे गप करैत रहिह, नहि तऽ ओकरा मोनमे, आइ काल्हिके मरद छै ने, ओकरा मोनमे हेतै जे हमर कनिया फोन नहि करै। हम टाइम निकाल के बात कऽ लैत रहै छियै ने। एम्हर उम्हर कोनो मास्टर सबसँ गप सब बेसी नहि कर। कोनो मास्टर तास्टर लग नहि बैठिह। मास्टर के नजर नीक नहि होइ छै कनिया। हाँ। अच्छा, एहि सबके लिए कोइ बात नहि छै, हम जाइ छी, लेट हो गेलै। अच्छा, जा। जा, नहि कर। खूब जुग, खुश जुग, रह। जुग। हाँ, भगवान अहिना तरक्की भगवान करऽ। एहन पुतोह सबके दिह सबके। गाम में। जा। ठीक छै। जा, आ हे, टाइम से खा लीह। हाँ, खा। पानि हाँ। पी लिअ। 5टा देने छियै परोठा, पाँचो खा लीह। जानै छियै सबटा खेतै। बाप रे, अपना सबके तऽ भाग खुलि गेल। भोरे उठलै, सबटा केहन काम केलकै हँ, आ केहन फूर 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 फूर, आ तब अपना आर लए बना कऽ खाना झाँपि कऽ एकटा राखि देने बात छै। कहू? हँ। हे, हमरा लगैया आ जे संस्कारी घर के बेटी छै। खानदानी घर के। खानदानी घर खैर के छै। छोटे ने के हमरा भेलै। देखियौ, जा लगलै तऽ प्यार छुलि गेल। हमरो। हैं? आब आइ काल्हि जे लोक पढ़ि लिख लै छै, हँ, कहै छै बेसी बुझै छी। बेसी बुझै छै कि उधियाइत रहै छै जे हम किया गोर लगबै। भोर के जे उठै छै तऽ पहिने जाइ छै, हमरा गोर लागि लै छै, तब बोरहनि छुबै छै। हँ, हँ। लक्ष्मी छै हमरा अंगना के। तकर मतलब छै जे हम सुतल हेबै तऽ हमरो गोर लगैत हेतै। हँ। बाप रे बाप, हे भगवती, हमरा हे जाइ छै, भगवती, हमरा लग से तोरा लग जाइ हे छै दिनकर दलान मे। दीनानाथ, हँ, अहिना हमरा घर के तरक्की करैत रह। हम एक दिन हुनकी मारैत रहियै, देखिए ससुर के लगै छै कि ने, तू ओढ़ि कऽ सुतल रह, तोरा पैर पर गोड़ लागि लेलकै आ चलि गेलै। कहू, देखऽ मे छोटे छै लेकिन कते संस्कार। बुद्धि छै, ज्ञान छै। अच्छा, चल, हँ, आब तऽ कनिया चलि गेलै ने। सब चीज कहलकै कि माँ झाँपि कऽ राखि देने छियौ। हँ, तऽ हमरो खा लिअ बाबू। हमरो एतौ। जलखै दऽ, हमहूँ कनि खेत दिस। खा ले आ चलि जा खेत, हमहूँ चलि जेबै माल बकरीमे। देख, हम कखन से इंतजार कऽ रहल छी, आ कहलकै इएह अबै छी, इएह अबै छी, आ देखियौ अभी तक नहि एलै हन। बुझियौ हमरा लेट खुद भऽ रहल छै। आ, की करबै? जानू। हाँ जानू, एते लेट किया लगा देलियै? अरे लेट कनि लागि जाइ है, कनि नहाय छै, धोइ छै, पूजा पाठ करै छै, तैयार होइ छै, तब ने एबै। कोनाहिते सुति उठबे चलि एबै भेँट करै लए। एते सवेरे हम उठै छियै, लेडीज छियै तऽ एते सब कुछ करै छियै तऽ हमरा टाइमे नहि लागै छै, आ अहाँ मर्द भऽ कऽ एते टाइम लगा दै छी। अरे सॉरी, टाइम लागि गेलै ताहिके लिए सॉरी। तब आओर सब कहू रऽ। ठीक छै। आओर कथी लऽ के जाइ छै एहिमे? एहिमे छै कन खाना छै। केकरा लए? अहाँ खेबै? नहि, हम तऽ खायके आयल छी। अहाँ जेबै ड्यूटी तऽ ड्यूटी पर अहाँ ने खेबै कि हम थोड़ी खेबै? ओ सोचे वाली बात छै, हम सोचि लेबै ने, खायब तऽ खाउ ने। ना, हम अहाँके ने कुछ दिनसँ देखै छी बदलल बदलल सा लगै छी। अहाँ हमरासँ प्यार मोहब्बत नहि करै छी ने? हम कहाँ बदलि गेलियै हँ? बुझियौ, हम बदलबै किया? प्यार करै छी अहाँ हमरासँ? प्यार करै छी तखने ने हम एलहुँ। एकटा चुमा दियौ तऽ। आदमी सब देखतै। देखलियै, देखलियै। आदमी सब तुमको से देख। ए, हम बुझि गेलियै, अहाँ बदलि गेलियै। देखियौ, देखियौ, फलाइन किसने गालमे दियौ एगो चुम्मा, तब ने हम बुझब हमरा प्यार करै छियै। दिया गालमे। देखियौ, आब भेल, आब हम बुझै छी कि अहाँ हमरा प्यार करै छी। तब कहियौ। तब हमरा लेट होइ छै स्कूल। जाउ, इहे हमरा गुस्सा चढ़ि जाइ, लेट हो जाइ छै। हमरा से आबै छै मिलै लए तऽ भरि मन मिलू, प्यार मोहब्बत करू, बातचीत करू, तकर बाद अहाँ ऑफिस जाउ। बुझियौ, वहाँ जाबे तक जेबै तब तक हाजिरी बनि जाइ छै, तऽ कनि हमरा वहाँ पर बात सुनि जाइ छियै ने। अच्छा। आँख में कजरा लगा का, केस में गजरा सजा का, नहीं जो गोरी बिजोली गिरा का, आ छौरा सबके दीवाना बना का। आँख में कजरा लगा का, केस में गजरा लगा का, नहीं जो गोरी बिजोली गिरा का, आ हमरा सबके दीवाना बना का। केकरो एके के दीवाना बनेबै कि सबके थोड़े बना लेबै? तऽ हम तऽ दीवाना छेबे छी ने अहाँके पीछे। अहाँके प्यारमे पागल छेबे छी ने। लेकिन अहाँ जे छै ने, की कहू, हमरा बड़ा मनमे दिक्कत होइए। हम चाहै छी कि जते अहाँके महीना सैलरी भेटैए ने, सभटा हमरे दिअ, सास ससुरके नहि दिअ। ओ, से बात छै? हँ। कोइ बात नहि, एक महीना के अहें लऽ लू। अहाँ अपना सएहके छोड़ि दिअ, हमरा से प्यार मोहब्बत करू लागू। तऽ ओ तऽ बाहर परदेशमे छै, ओकरा से कोन मन होइ छै तऽ बात करै छै, नहि मन होइ छै नहि। ओकरा साफे छोड़ि दियौ आ दुनू आदमी चलू, उड़ै चलै छी, भागि एके चलै बार छी। केना एक बार छोड़ि देबै से पहिले कहू। धीरे धीरे ने बात करते करते छोड़बै। पता नहि, हमरा अहाँके बिना मने नहि लगै है। कोन सा जादू हमरा चला देलियै हमरा पर? जादू गजब के दिल पर चलेलहुँ, एक नजर में अपन बनेलहुँ, एक नजर में अपन बनेलहुँ। सजनिए हो, अहीं के हम भेलहुँ दीवाना। सजनिए, अहीं के ले भेलहुँ दीवाना। अहींके दीवाना छी, अहींके परवाना छी, अहींके मस्ताना छी। सब कुछ छी ने। तऽ हमहूँ तऽ अहींके छी। झूठो के। हम के कर छियै? कहली की। के? ठीक छै, तऽ जाउ अहाँ, बुझलियै? ठीक छै। अहाँके ड्यूटीके लेट भऽ रहल है, लेट भऽ जायत तऽ फेर नौकरी पर से हटा देत। हमहूँ चलै छी। ठीक। फेर काल्हि भेंट करब की? ठीक। बाय। बाय। जमाना चलि अयलै आँय जे मौगीके कमाइ खाइ पर बाप रे। मर्दाबा से उतरि गेलै। जाइ छी पुतोहके लऽ एबै। बड़ एकदम से रुपैआ के गर्मी टेस केने छनि तऽ दौड़ै छथिन पुतोह के अनै लए। हे, तोरा कथी भेला हैं? हमरा कथी हेतै? पुतोह हमर तऽ टेस आँय? कथी तोरा मारै सौंसे छ? गाँव के रूल खराब करै छथिन। हे? आँय? पहिले का रूल जमाना के लोक खराब नहि करै बुझै छियै छलै। आँय? रोल नहि खराब हमर करै छथिन। पुतोह पढ़ल लिखल ऐं विकलांग कोटा में ओकरा नौकरी भऽ गेलै सरकारी मास्टर में, तऽ तोरा सबके किया करेज फटै छ? है, हमरा कला करेज फटत? पढ़ल करे तऽ हिनकरा फटै छै। सुना ना। आँय? एहि गाँव में और मौगी नहि छै पढ़ल लिखल? और लोक नहि छै हँ, तऽ विकलांग? मुरुख छै, औंठा आँय, छाप। तऽ बाप रे बाप, एहि सौंसे गाँव में एके गो हिनकरे पुतहु छै। आ एकदम से आ जकर मौगी पढ़लो छै ने, तऽ मर्दबा कहै छै नहीं जाओ, नहीं जाओ, हाँ, कोई मुंह देख लेगा हमरा बहू ठीके है। तऽ कहै छै। हैं? औरत घर के चीज छै, घर में शोभा दै छै कि मर्दाबा सब बैठल रहते, चौका बर्तन करते आ पुतहु के कहते नौकरी करे ला जो मर्दाबा संगे हाँ ही करिए हैं तऽ लोक के एहिना करेज फटै छै। आ, आ बाप जखन रे बाप। रुपैआ आबै छै ने, हैं? करे हे, हिनकारा फटते हे, रहे, हिनकर करे सुना सियाइत ने, हेतै ने, लोक केना किया करेज रुपैआ फटतै? के लेल जे है से हँ? अथी होइ छै तऽ कथी होइ पढ़ल लिखल भऽ कऽ, हँ, आ कतहु नौकरी नहि होइ छै ने, घरवला के होइ छै ने तोरा होइ छै, तऽ दोसर लग रुपैआ ला हाथ पसारने फिरै छ। तोरे लग हैं? एलियै ना हाथ पसारे लए, हाथ तोरे लग पसारै एलियै। लए। देख लियौ काका, नीक बात कहै छी नीक अहाँके, बात है ना? कहै छियै। आब ओ सुधरि जाउ। आब ओ की? सुधरि जाउ। की? नहि तऽ गाँव में हम पंचायती बैठब अहाँ पर। अहाँ के देखने देखने के गो मर्दवा एहि गाँव में अपना अपना बहू के कहै छै जे जो कमाइ ले, और जो बढ़िया बात। नौकरी करे और ले। बढ़िया कथी बात ना? बढ़िया बात? हैं? मौगी कमाइ ले जेतै, मर्दवा बस। घर में घुसुर घुसुर खाइ छै। मौगी मौगी पढ़ाओ देश बढ़ाओ। हाँ, मौगी को नौकरी कराओ आ घर को बढ़िया बनाओ। ना ना, मर्दवा के साया साड़ी पहनाओ, हाथ में चूड़ी पहनाओ आ घर में बैसाओ। किया तऽ ओ नौकरी करतै तऽ हम नहि चौका बर्तन कऽ तऽ सकै ऐसे छियै? मोछ दाढ़ी छिला हैं? लेथिन ने, मोछ दाढ़ी साड़ी साया छिला पहन लै छियै। लेथिन आ घर में करथिन। उ मर्दवा भऽ अपन के छनि सोच कमाइ के ले। बदला, बुझला? सोच के बदला। आ दोसर के घर में किछु होइ छै ताहिमे ताका झाकी नहि करह। केना नहि करतन ताका झाकी? समाज में अगर एगो गड़बड़ाइ छै तऽ ओकरा देखा देखी क्या गो गड़बड़ा जाइ क्या छै। गो गड़बड़ाइ समाज छै? अगर एगो सुधरै छै हैं? तऽ ओकरा देखा देखी क्या गो सुधरि जाइ छै। हे, नहि चिंता कर, किछु दिन के नहि बाद जे छै चिंता ने करऽ। तोरो अभाव हेतऽ तऽ हमरे लगेबो रुपैआ, मतलब काका भगला के आ- 5000 रुपैआ से मदद कऽ एते देथिन। दिना बसली रसली से अयबे नहि कलियै हम तोरा मौगी हाथ- हमर हाथ नौकरी पसारि करैया, लेता। फल्लाँ करैया। हे, कहि देलियै हन, एहन बार बार पुतोह- समझाबै छियनि जे एहन सुधरि पुतोह जेथिन। पर गर्व अछि हमरा। बाप रे बाप, बुझला ना? गर्व छनि ने तऽ एकदम से अथी ठाढ़ कऽ देथिन हाँ, सामने। से देखियो हक ना, तऽ। किछु दिन के बाद जे है से बड़का एहिठाम हवेली बनेबै। हवेली हाँ। बनेबै और गाँव में नहि केकरो हवेली छै। और सुधरि ककरो जाथिन ने तन गरम गमछी लगा कऽ लऽ जेबनि पंचायती। बाप रे बाप, हमरा पुतोहके कोइ देखै ने सकै छै। ये की काकी? ए, कतऽ रहै छी आइ काल्हि? कतऽ रहबै, अपने देश दुनिया में रहै छी। तू कतऽ रहै छी? आब घर अङ्गने घर खेत पथार सएह सब करै छियै, खेती पाती तऽ की करबै। ओ। कनिया चलि जाइ छै इसकुल, हमरा सबटा टहल करऽ पड़ै छै। तऽ आओर सब ठीक छौ ने? सब ठीक छै, तू ठीक छी ने? हम ठीक छी। तोरा पर मंगला हम बहुत खिसियाल छी। हमरा पर? हाँ, बहुत गुस्सा चढ़ल छै तोरा पर। तू भेटबे ने करै छली जे हम कहबो। हमरा पर तू किया खिसियाल छी? एकटा बात कह, हमरा पुतोहसँ ओतना टाके छै, तोरा कोन जरूरी हमरा पुतोहसँ लाट बाट करैके? तू बता भऽ गेली कि पगला गेली हन? हम बता नहि हम छी, तोरा तू पुतोह से बता किया छी। साठ घाट करबे, किया लाट पाट करबे? साठ तोरा घाट पुतोह से करै छी। तोहर पुतोह एक रत्ती गो बंठी बोंगरी हो आ हम एते 5 हाथ लंबा छी, हमरा ओकरा में कनिको जोड़ी मैच खाइ छौ? से तू बुझी ना, जब एहन लाल टरेस छै, अखनी ताकबै तऽ उ लड़की हमरा हीरोनी भेटतै। हाँ, से तऽ भेटबे हैं? करतै। आ तब तू हमरा पुतोह के लोभेने छी, हमरा पुतोह में फसल छी। देखी, भरि गाम के लोग हमरा कहैया, देख चलऽ लिअ। ने दैया लोग रास्ता पेड़ा हमरा। उल्टा पुल्टा बात नहि बाज, कुछो से कुछो बाजे लागै छै तू। हम नहि बाजै छी। एक रत्ती अंठी मंठी बोंगरी होके चाहै छै हमरा गर्दन में फांस लगा दे, कांच कुमार छी तऽ अरे गे, बदनाम कऽ समाज दी। लोग देखै छौ, गौआ लोग तब ने बोलै छै रे, भरि गाम तोहर गंदगी फैल गेल छै जे मांगला घंटी के पुतोह में फैसल छी। बुझी, डायरेक्ट बुझी। कहै छै लोग। ई सबटा बात हम मुँह बुझै खोलि छियै। कऽ बोलै छै चाहै लोक। छी कि कांच कुमार है ने तऽ केनाहितो ओकरा फंसा दिया, गर्दन में ढोल बांधि दी भुटिया के बोली ढोल के। बान्हि दी। आँय? हमरा पुतोह के तू नहि बाजा, ने रास्ता पेड़ा टोक, हाँ। नहि तऽ बहुत बात भए जेतौ। कथी बड़का बात भए जेतै? बड़का बात भए हम जेतौ। कुछो करबै तब ने हमरा बड़का बात भए जेतै। हम कुछ करबे नहि करबै, कोन किया बड़का बात भए चालि जेतै? खराब कहाँ के नहि तऽ चालि खराब है कन। अपन पुतोह पहिले नीक छौ, जाइत तो नौकरी करे तऽ 17 गो छोरा मर्दवा के मुंह देखेत होतौ। हाँ। एक अथी गो बंठी बौनी हो बंगरी अरे जे। बाहर छै रास्ता पर तऽ नजर पड़तै तऽ कहूँ नहि देखतै, हाँ। आँखि छै तऽ सब चीज देखतै तेनाहि तऽ ना। हमहूँ देख लै छियै, तऽ हमरा किया फंसाबै छी? बजबै छी तू कथी लए ओकरा से? तू के हंसी मजाक करे वाला? हम किया ओकरा के से हंसी हंसी मजाक? ठठा करे वाला? देखी देखी, नहि कुछो देखतै बजै छै की? नहि कुछो बजै छै तऽ तोरा सबके जे मन है से कहि दै छी। अरे बिना पाद नहि गन कलै, गन की चललै महकलै, जाबे कोनो कारण नहि छै तऽ एते आदमी के घुनुर फुसुर करै छै चारू भर रे? करे दही हैं? लोग के करे के ओनाहिते करे छै। कोई हाथी चले बाजार कुत्ता भौंके हजार भौंके जतऽ दही। सुनै छियै, जतऽ रस्ता पेड़ा लड़ै छै, जतऽ लोग टोकै छै, तोहरे नाम कहै छौ मंगला। सही बात, हमर नाम किया नहि कहतै? हमर नाम छै तब ने हमरा बदनाम करै ला चाहै छै लोग। ओनी कतऽ जाइ छी? जो घर। शॉर्टकट रास्ता हम निकललहुँ हँ। रोड दने आबैत रहै छलै ने तऽ घूमैत घूमैत हमरा लेट लागि जाइ छलै। एहि दुआरे सोचलहुँ जे इसकुलसँ निकललियै, शॉर्टकट निकलि जाइ छियै बहुते। ये मैडम जी। हाँ। की हाल चाल? ठीक छै हाल चाल, अपन सुनाउ। अपन तऽ खरापे छै, अहाँके किया नहि ठीक रहत? ये एते अनजान नहि बनू, सतवर्ती जे बनै छी हाँ, तऽ तऽ सतवर्ती ने तऽ कथी अनजान करै छी कन? की भेल हन? शैतान के तरह नहि बोलल करू, बुझलियै ने? शैतान के तरह की? एक तऽ रूल बिगाड़ने छी कि जे मास्टराइन बनि कऽ जाइ छी स्कूल पढ़बै लए, तऽ सास ससुर से हाँ। घर के काज कराबै छी, आ दोसर रूल बिगाड़ै छी जे ओहि छौड़ा संगे जे अहाँ चक्कर, अहाँके चक्कर यऽ मंगला संगे, से सौंसे गाँव में गुदुर गुदुर होइया। की इज्जत अहाँके रहि जे गेल? गुदुर गुदुर आँय? करै छै ओकरे कुल खानदान होतै, ओकर बेटी होतै, ओ हे, अपने हेतै। लबर लबर ताहि नहि दुआरे। कर, लबर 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 नहि लबर कर, तू नहि करल कर। लबर लबर नहि कर। हमरा आइयो देखले। एलो ना भेट कऽ, कखनो हमरा चरे देखले। चरे एलो ना ओकरे भेट हाँ, कऽ तऽ की करब? आँय? तोरा के नहि तोरा देखलक? कथी होइ सौंसे छै? गाँव के लोक देखलक तोरा की होइ छै? हम की पढ़ल होइ छियै छै तऽ। गाँव के रूल देखलियै बिगाड़बो पढ़ल। तू हमर गाँव के रूल रूल के- बिगाड़बो हाँ, रूल बिगाड़ आँय? देलियै हँ। अच्छा ये उड़हर गेलियै हँ से आय उड़ा या नहि उड़ा भागि जब गेलियै हँ। सौंसे गाँव में पढ़ल लिखल मौगी छै आ घर में बैठ के खाय छै मर्दवा कमाइ छै आ तू हाँ। पहिला मौगी एहि गाँव के छो जे तू नौकरी करै छो आ से सौंसे तऽ गाँव के कते मौगी हिम्मत छै जे मर्दवा हम नौकरी कऽ हाँ, रहल किया छी? नहि हिम्मत कते रहतै हिम्मत छै? तू ई हमरा कह कते ने पढ़ल जे छै? मंगला से भेंट करै दुआरे नौकरी करै छो जे ताकि ओहो बहाना घर से बाहर जे मंगला से मिलै ले हाँ, आँय? किया और मौगी के नहि ने रहै छौ उ धंधा तोरा शख लागत होतौ ए, हमरा के शौक लागत ओहन शौक मांगोरा धो लेम ओहन जे शौक हम मांगोरा 40 धो लेम ओहन शौक में तनखा बजर गिरा लेम हमहूँ आँय? 40,000 के तनखा 40,000 आइ 10,000 से कमाइए ने तऽ उहे में खाइ छियै इज्जत से घर में अपन रहै हमहूँ छी इज्जते से हमरा कमाइ नहि टेंशन ये जे हमरा एते बजे इज्जते से स्कूल जाय के कमाइ ये छियै। एते बजे मंगला लग मिले के हाँ। जाय के ये हमरा नहि रहैये देखली टेंशन हाँ। आइ हम देख देखली हाँ। आइ हम देखली कि सौंसे गांव के लोक देखली हाँ मंगला देखलक से। हम की देखब जे कहै से हेतै मंगला से फसल से जे है कहै छै से हेतै गाले वाले फसल। जीत हाँ, जाइ छी किया गाले नहि? वाले जीत जाइ छी तऽ कहै छै ने, नहि ई पूरा दूगो दुनिया रुपैआ से कमाइ छै तकरा बेसी बुझऽ आबै छै हम नहि कमाइ छी तऽ हमरा नहि बुझऽ कलंक आबै नहि जोड़लक हमर कलंक मतलब तोरा सोहाय नहि छै सोहाय हमरा किया नहि सोहाय कमाइ लए हमरा किया नहि तोरा सोहाय की भेलै? मंगला संगे लोक देखलक हन जलन भऽ गेलै कमाइ लए बाप रे कहू तऽ हमर पुतोहु ए एम्हर आ। की काका कथी लए कक्का कहै छै कथी लए कक्का कहै छै अरे जा। हमरा कक्का कहै छै हाँ। हैं तऽ हमरा करेज फटैया जे इज्जत करै छै हमरा घरमे डाका दै छै है केहन बात कहै छ तू हो केहन बात कहै घरमे छै तोरा कथी लए हैं? डाका देब डाका नहि दै छै कथी डाका हैं? डालै छियै? कहलकै चोर बाजा जोरसँ चोर बाजा जोरसँ कथी चोरी हैं? केलियै हन तोहर हमरा पुतोह संगे की लाट घाट छौ तोरा ले देखियौ हैं? देखियौ हमरा बुढ़ियो भेटल छलै तऽ उहे बात कहै छ तूहू भेटल तऽ उहे बात कहै छ है तऽ जे सच बात रहतै से लोक कहतौ ने तोरा कथी सच बात रहतै हैं? कथी है सच बात अरे की की सोचै छी आँय आ कि हमर बेटा बाहरमे नौकरी करैए हमर पुतोह जे पुतोह एहिठाम सरकारी नौकरी करैए मास्टर छै हँ। आ तकरा जे फँसा लेबै आ फँसा कऽ ओकरा अपना दिस कऽ लेबै तऽ हमरा 40-45 हजार रुपया हमरा घरमे आयत आँय बता भऽ गेलै कि पगला गेल हन? पगला गेलहुँ हँ हमर ओते दिन खराब भऽ गेलै कि हम ओकरा से उंगरी बोंगरी अंठी बंठी से प्यार मोहब्बत करबै हँ कौन छै? रे तू ओकरा से हँ। प्यार नहि करै छी रे रुपैआ से प्यार करै छी ए रुपैआ से प्यार करै छी कहने आँय? वहाँ रुपैआ कते लोक कमेतै एतै आ जेतै ए कथी लए हमरा घर के उजाड़ा में लागल छै ओ हम आँय? तोरा घर के किया उजारबा हैं अखनी तू कहै छ हमरा बारे फंसबै छ नौकरी जे कर जाइत होता तऽ वहाँ छोरा मर्दवा से नहीं बतियात होता हट काल के छाड़ा में हे मास्टरी करै छै हँ तऽ मास्टरी में मास्टर सब नहीं होते हाँ तऽ मास्टर छै ने मास्टर से ने गप करतै तू हाँ। कोन मास्टर छै पढ़ि लिख कऽ जे है से बैठल घर में एम्हर ओम्हर आवारागिरी करै छै हमरा से कहाँ बातचीत कर तू देखला ना हमरा से बातचीत करत तऽ लोग एहिना रास्ता कहै पेरा छै। चलैत रहे तऽ टोकि दै छै हाँ टोकि दै भौजी छियै भुतिया भौजी टोकि तऽ दै कहै, छियै हाँ। हैं बिना आगि के धुआँ नहि उठै छै बौआ बिना आगि के तऽ कथी कहै ला तू चाहै छ से बोले कह हमरा कहि देलियौ हँ हमरा पुतोहुसँ दूर रह बुझलिही ने चारि कित्ता केस कऽ देबौ ए, जेलमे रहबे चारि पुतोहु कित्ता से दूर केस कऽ रहे देबौ कहीं नहीं हम तोरा पुतोहु से फंसल रहबा तब ना दूर रहबा नजदीक में रहबा तब ना दूर रहबा नहीं। एकरा नजदीक में छेबे नहीं छै तऽ हँ दूर तऽ कैला होबै? फंसऽ के कोशिशो नहि करी है नहि तऽ बेटाके पता चलि जेतौ तऽ हँ। बुझते छी केहन खुनिया बेटा छै तऽ कथी करतै आँय, कथी करतै गर्दन काटि ए देतौ ओकरो काटि हम देतौ गर्दन काटि देबै गर्दन काटि देबै अपन नीके नहि है दोसर के कथी एना अते करे ओना सुन्दर करे हँ चेहरा मोहरा लऽ के ई हम एतबा सबटा करैया बात बुझै छियै कि बेटा परदेश में है ना तऽ बोंगरी के तू हमरा से बियाह करा देबा केना तो गर्दन में ढोल बांध लेकिन हम कुमार वाला लड़का छियै ए, बियाह नहि करे वाला धत, छियै तोरा से रे बुझला ने हाँ रे आवारा छै तू हाँ, हाँ। बुझली ना हम नहि बियाह गजेरी करे छा वाला छी। भंगेरी छा जे मन है से कर छै, अपना बाप जे माय पर मन करै होइ छियै छै ना। से कर जा। खबरदार हमरा पुतोह दिस आँखि उठा के देखला तऽ बाप रे बाप सुनि कऽ दिमाग हमर गरम भए गेल यऽ घर अङ्गनामे एहन कहू पुतोह भेलै हँ अरे ओ पीस जाइ छै तू रस्ता पेड़ा जेबही अपन काम कए कऽ घर एबही तऽ ई छौड़ा सबसँ लट्टा या पट्टी एकरा ये छोड़बै आबऽ नहि नहि एकरा हम नहि छोड़बै हम बाप रे हाँ, बाप लोग पंचायती चलो नहि बैस- चाहिए की भेल चलो नहि की दैया भेल लोग आगि लगा देने छी कथी आगि लगा दे बड़का मूड़ी चलि गेल तरमे धसि गेल अपना आरके। एम्हर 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 की बात छै बात की छै कनिया जे स्कूल जाइ छ हाँ कते मानै छली हाँ मंगलामे फँसि गेल छै लोग एकदम चारू भर हल्ला कर तोहू बुझि गेल हक गौ बाप हमरा तऽ देहमे आगि लागि गेल यऽ आगि लागि गेल यऽ गै हम अखन अबै छलहुँ हँ मंगला हमरा भेंट भेल ओकरा कहलियै से तबमे हमरा जेना कलक्टर रहए एस पी रहए डी एस पी रहए तेना गप हमरा संगे करा काहे कि आब रास्ता पेड़ा भेंट भऽ जाइ छै तऽ हम कनि मनि टोकि लै छियै हम किया फसल रहबै एकटा बात कहत ओहि छोड़ाके कोन जरूरी छै मंगलाके हमरा पुतोह सर एना के ताकै लए आ बजबै लए हँसै लए बाजै लए आँय है मंगलाके कथी दोष देबही आँय अपने रुपैआ यदि फाटल छौ तऽ दोसरके की हम कहबै दोकानदारके कथी कहबै हम? बात तऽ तू सहिए आँय? कहल अपन घर भले ने या पर के देलू आँय? गारि कते इज्जत प्रतिष्ठा तब हमहूँ देने ओहि छियै। छौड़ाके आ गारि दए तखन देलियै। ओकरा लाज नहि भेलै जे मंगला संगे हैया, है, एम्हर आबऽ, गाल ना होइ छै। एम्हर आबऽ। एतऽ आबऽ बुझगे नहि आबै नहि की बात छै जे है, तोरा इच्छा बाबा ना। चल एक नंबर पर एतऽ चल ना एतऽ या ना आय आइ किया ने आइ तोरा बनेबौ याय ए हमरा एकटा चीज बताबऽ कोनो चीजके कमी रखने छियऽ नहि। आँय खाय लए नहि दै छियऽ पियै लए नहि दै छियऽ देलक इज्जत की? नहि हे जोर सब की भेलै तोरा साजा नहि दै छौ कि है। बलई नहि दै छौ कि साड़ी नहि दै हमर छौ कि फैशन नहि दै छौ हमर बेटा नहि तोरा पसन्द छ हमर बेटा कारी हमर हमर बेटा लू लांगर हमरा पसन्द- हमर बेटा बौना तऽ हम कहलियै जे नहि पसन्द यऽ है तऽ यदि बात की भेलै से मंगला संगे तू प्रेम करै छह प्रेम करै छियै है के कहलखिन हिनका ए प्रेम करै चुप रह के कहलकै सौंसे गाम में लोग चलऽ नहि दैया हाँ सौंसे आँय? गाँव के लोग कहथिन जे घर में आगि लागि गेल तऽ दौड़ते नहि नहि। बुझा देबै ई आग तऽ तू लगा देलही गए बजार गिरही गए आग लगा देलही गाम ओहिना में लोक बजै छै। चलऽ नहि आ सकै लोक छियै यार। लोक हेतै ओहन ताहि दुआरे कहै छै लोके होतै मंगला से फसल ताहि दुआरे कहै छै हँ हम रास्ता पेरा जाइ छियै आब टोकि देलकै तऽ की भऽ गेलै टोकि देलकै ताहिमे टोकि देलकै ताहिमे हँ ओहे नौकरी नहि करबै बेग राख राख बेग राख हँ आब नौकरी तोकरी एकरा नहि करबाक छै बेटाके फोन करै छै नौकरी आ कहबै कि तू लऽ कऽ चलि जो फोन करबै हँ, नौकरी बेग तोकरी जब इज्जते बेग प्रतिष्ठा नहि रहत इज्जते प्रतिष्ठा नहि रहत तब की करबै योरा टिफिन वाली टिफिन खाइ लए दै छौ तोरा जे मन हैत से अहाँ सब कहू जे मन हैत से कहू हमरा एते कलंक जोड़ै छै तब कलंक लगबै छै कलंक ओहिना कलंक लगबै छै मुरहरि नहि आँय? देतियै भागि है? नहि देतियै हे हमर बेटा नहि पसन्द छल तऽ तू हमरा से मंगले संगे एकर फंसऽ के छल हाँ। हँ तऽ एहि घरमे आबऽ से पहिने फँसि जे जैता कहै छै से फसल है जे कहै छै तकर कुल खानदान फसल हेतै जे कुल मंगला कहै खानदान छलियै खानदानी घर के बेटी छै ई तऽ धसा देलकै हमरा यार के आ मजाक कऽ लेलकै एक की भऽ गेलै फँसि मजाक गेलै। मजाक वाली केलकै, गई। आँय? मजाक तोरा घर केलकै लोक कहलकै या तोरा घर वाला छौ मजाक करे वाला जे चिल्लो के बेटा से मजाक अखन करला तक हाथ नहि उठेलियै बुझल ने हाँ, मारू ठीक आँय? छै मारू मारबे नहि मारू। करबो सठा देबो कोई बात नहि छै हमरा डर केहन थोड़े खानदान में तू आयल छी एखनो गछै छै बाजै छौ जकर अगर गलती केला ह तऽ सुधारि ल कुछो नहि हाँ। गलती के लिए कुछो नहि गलती केला ह अरे फोन बाप करै छै छौड़ा लोकके जरल भऽ गेल जे नौकरी करै छै ताहि दुआरे ताहि दुआरे नौकरी करै छै देखी नटुए नहीं केना बनै छै खतुरनी मामला बहुत गंभीर भऽ गेल छ बुझलह हँ। आँय एकरा ई सुधरतह नहि एक बेर ईसकके चसक लागि जाइ छै ने ककरो हँ तऽ इज्जत प्रतिष्ठा नहि देखै छै आ मंगला छौड़ा छैहे ओहन एकटा काज कर छौड़ाके फोन कऽ कऽ कहै छै बौआ चलि आ 6 महीना एहिठाम रहिया हँ एना सुन ने हँ। ओहि छौड़ाके कामे वएह छै भरि दिन खा लै छै आ छौड़िए मौगी पछा रहै छै कए बेर मारलकै छोरी मौगी संगे फसल छै हँ चल घर आ बाप केहन छै ओकर बियाह नहि कए दै छै गप करै